अगर अहाँके हाथमे सत्ताके भागडोर जनता दै छथि तऽ पुनः हुनका घूस देबऽ पड़तनि या नहि, एकर की आश्वासन अहाँ देबऽ चाहबै? एहिसँ पहिलैयो बेर अहाँके कहने रही जे बोनही महादेव छथिन, आउ पाँचो कैंडिडेट आ हमहूँ जाइ छियै। यदि घूसक कोनो एहन चर्च हेतै, महादेव गवाह रहथिन। एक बेर तऽ विश्वास करथिन, एक बेर तऽ हिनका सबके विश्वास करऽ पड़तनि हमरा ऊपर। ओकर बाद फेर पंचवर्षीयके बाद अहूँ रहबै, हमहूँ रहबै, सब आदमी रहबै, हम अपन विकासके बता देब। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। नगर परिषद चुनाव के जे छै से बिगुल बाजि चुकल छै और पहिने जे डेट निर्धारित भेल रहै ओहि पर में चुनाव नहि भेलै। पुनः जे छै से डेट निर्धारित भऽ चुकल छै और जतेक भी उम्मीदवार सब छथि से मैदान में अपन चुनाव प्रचार के लेल उतरि चुकल छथि। हमसब एखन उपस्थित छी बेनीपुर नगर परिषद क्षेत्र के वार्ड संख्या 1 में, जाहिठमा जे छै से उम्मीदवार छथि श्री भगवान बाबू राय और हुनकर भैयारी छथिन, हुनको संगे हमसब बात करब, पप्पू राय जी संगे। सबसँ पहिने तऽ जागू मैथिल में बहुत बहुत स्वागत है। अपनेके धन्यवाद, जागू मिथिलाक जते सब्सक्राइबर छै हुनको धन्यवाद। ई जे एखन आब पुनः चुनाव के लेल चूँकि अहाँ संगे बहुत रंग के बातचीत भेलो छलैया, आइ हमसब जे छै से दोसर टाइप के बात करब जे जनता अगर चुनथिन भगवान बाबूजी के, अगर वोट करथिन जनता आ चुनथिन हिनका, तऽ किया चुनथिन? आखिर की हिनकर एहन छवि, मानि लिअ समाज में एहन प्रकार के की छवि छै? छवि एक तऽ ई ग्रेजुएट छथि, पढ़ल लिखल छथि, जे 5 गो कैंडिडेट छै ओहि सबसँ नीक कैंडिडेट छै। दोसर विकास, जाहि रोड पर अहाँ सब खड़ा छियै, ई कीर्ति झा जखन एम पी रहथिन दरभंगा जिलाके, ओहिठुना से ई रोड आयल छै। तेसर हमसब एतऽ की कहै छै अहाँके एगो शौचालय है धौरा चौक पर, ओ सुनील चौधरी जखन एम एल ए रहथिन तऽ ओतऽसँ आनि कऽ हमसब करने छी। चौथा ई मन्दिरके सामने एगो कमरा देखियौ, ओम्हर कहबनि जे हुनका फोकस करै लए जे ओ जे छै ओहो हमही सब बनबेने छी आ एखनो काज चलिए रहल छै सतत। ताहि दुआरे हमरा लागैए एहि पाँचो जे कैंडिडेट छै ओहिसँ नीक हमसब कैंडिडेट छियै, काज करबै, ताहि दुआरे हेबाक चाही। देखियौ, सब गोटा ई बात कहै छथिन जे चुनाव के बाद, चुनाव से पहिनेहो मानि लिअ किछु छवि रहै छनि सब गोटा के, चूँकि सामाजिक स्तर पर भी छोट चुनाव छै। जी जी। सब गोटा के छवि किछु ने किछु छनि आ सब गोटा ई बात कहै छथिन जे जीत कऽ जखन हमसब आयब तऽ एखन जे काज कऽ रहल छी ताहिसँ विशेष रूपसँ आगू आओर अधिक जे छै से काज करब। तऽ आ बहुत चुनाव भेलाके बाद जहन जीत जाइ छथिन तकरा बाद ओ चीज नहि देखैके लेल भेटै छै। ओहि प्रकारसँ ओसब जे छै से जनताके प्रति समय नहि दऽ पाबै छथिन। ताहिमे की ई अहाँके उम्मीद, मानि लिअ जनता उम्मीद ई कऽ सकै छथिन जे अगर अहाँ जे चीज कहि रहल छियै या जे आन उम्मीदवार एहिसँ पहिने करैत एलखिन यऽ से जे छै से अहाँ सब नहि करबै, जनताके प्रति समय देबै, ई जे छै से आश्वासन अहाँ दऽ रहल छियै? वार्ड नंबर 1 के जे जनता छै से बड्ड बुद्धिजीवी जनता छै, ओ देखलकै हँ, 2 पंचवर्षीय तऽ देखने छै। आ हमरा सबके ऊपर बिल्कुल हुनका सबके विश्वास छनि जे ई सब यदि जितता तऽ काज करथिन, तऽ हमसब 100% एहिपर खड़ा उतरबै, कतहु दिक्कत नहि हेतै। वार्ड नंबर 1 के पूरा समय, पूरा ध्यान, पूरा टाइम ओही काज पर लगतै। अच्छा, चुनाव जीतला के बाद कोन प्रकार से जे छै से अहाँ सब काज करबै, एकर तऽ अहाँ सब कोनो प्रकार के अपना मन में मैनिफेस्टो तैयार केने हेबै? जी जी। हम चाहब जो जनता के बीच राखी, चूँकि जतेक भी मतदाता छथिन ओ जे छै से नहि बुझि पाबै छथिन, जे भ्रमित रहै छथिन जे किनका हम वोट दी, के हमरा लेल काज करता, तऽ अगर अहाँ अपन मैनिफेस्टो जे छै से संक्षेप में बता दी तऽ बढ़िआँ रहितै। अहाँ से 2 बेर पहिलैयो भेंट भेल यऽ, आइ तेसर यऽ। पहिले दिन हम अहाँके कहने रही जे जितलाके बाद जे एहिसँ पूर्व केओ छलाह आ जे कतहु कतहु केलखिन हेँ, जे जे गरीब आदमीके ओ पाइ लेलखिन हेँ, घरमे होय, प्रमाण पत्रमे होय, जन्म प्रमाण पत्रमे होय, ई की कहै छै अहाँके मनरेगावलामे, जाहिमे सबसँ पहिले हमसब कोशिश करबै जे हुनका पाइ दियाबी। पहिला पहिला ओहियो दिन कहलहुँ आ आइयो कहलहुँ, जितलाके पहिला काम। दोसर काज जे एतऽ कोनो कमी छै इसकुलक गहबरके, गहबर एहि गाँवमे नहि छै, गहबरके इसकुलके जे कोनो एहन व्यवस्था हेतै सब सब करबै। अच्छा, शिक्षा, स्वास्थ्य और किसान, हाँ, चूँकि ई जे छै से अपना समाज में बहुत नमहर एकटा जे छै से समस्या रहलै और आइ दिन हमसब देखै छी जे किसान के विभिन्न तरहक जे छै से समस्या सामने आबिए रहल छै। शिक्षा के क्षेत्र में अगर देखियौ तऽ सरकारी स्कूल में बच्चा के आब केओ पढ़ाबऽ नहि चाहै छै। एहि प्रकार के आब बच्चा के छै से केओ दरभंगा में, केओ दिल्ली में, ओ बाहर में रहि रहि कऽ जे छै से पढ़ाबऽ चाहि रहल छै। आ स्वास्थ्य के क्षेत्र में देख लियौ तऽ अपना सबके नजदीकी में एकटा बेनीपुर में जे छै से अस्पताल अइ, अनुमंडल अस्पताल, आओर एकटा बहेराके, जतऽ आइ दिन हमरा सबके देखैके लेल भेटैए जे स्वास्थ्य कोनो तेहन व्यवस्थे नहि रहै छै। तऽ एहि परमे अहाँ सबके केहन प्रकारके कदम रहतै अपना क्षेत्रमे? देखियौ, नगर निगमके जे कोनो अधिकार छै ओकर एक सीमित अधिकार छै। सबसे तऽ नगर निगमके पहिला छै जे अहाँके रोड स्वच्छ हेबाक चाही, ठीक छै, सफाइ सुथराके लेल ई नगर निगम बनल छै। लाइट जलबाक चाही, नाली जाम नहि हेबाक चाही, नाली बनेबाक चाही। तऽ ई नगर निगमके मूल काज छै। कूड़ा उठबाक चाही, जे कतहु गन्ध छै ओकरा सफाइ हेबाक चाही। तऽ जे नगर निगमके काज छै ओहिमे तऽ हमसभ खड़ा उतरबे करबै। आ जहाँ तक अहाँ स्वास्थ्यके बात केलियै हँ, ओ हमर जे कोनो एम एल ए एतऽ एहिठुमका अजय बाबू छथिन, हुनको सबके हमसभ कहलियनि ई बात जे अहाँके बहेरामे बेनीपुरमे एके गो छै, एकरा देखियौ, एहिपर ओसभ ध्यान करू, ओ हुनकर काज छियै। लेकिन नगर निगमके अन्दर जे काज छै, जे हमरा सबके काज छै, ओहिमे सबसँ सफाइ, रोड, स्ट्रीट लाइट, ई की कहै छै जन्म प्रमाण पत्र, मृत्यु प्रमाण पत्र, ई ई घर देनाइ, ई सब जे छै ई काज हेबे टा करतै। जतेक भी जन्म प्रमाण पत्र होइ या आवास योजना हो, ओहिमे जे छै से जतेक भी एहिसँ पूर्वोमे रहलथि यऽ आओर एखनो, चूँकि आइ दिन हमसभ जे छै से देखैत रहै छी, सुनैत रहै छी जे सभ गोटा जे छै से घूस लै छथि। जी जी। तऽ की अगर अहाँके हाथमे सत्ताके भागडोर जनता दै छथि तऽ पुनः हुनका घूस देबऽ पड़तनि या नहि, एकर की आश्वासन अहाँ देबऽ चाहबै? एहिसँ पहिलैयो बेर अहाँके कहने रही जे बोनही महादेव छथिन, आउ पाँचो कैंडिडेट आ हमहूँ जाइ छियै। यदि घूसक कोनो एहन चर्च हेतै, महादेव गवाह रहथिन, एक बेर तऽ विश्वास करथिन, एक बेर तऽ हिनका सबके विश्वास करऽ पड़तनि हमरा ऊपर। ओकर बाद फेर पंचवर्षीयके बाद अहूँ रहबै, हमहूँ रहबै, सब आदमी रहबै, हम अपन विकासके बता देब। चलू, बहुत नीक बात कहलथि। आओर एहि बीचमे एकटा हमसब जे छै से पंचायत चुनाव होइए, जे चुनाव होइए, हमसब जे छै से अहाँसँ निवेदन लगातार करैत रहलहुँ यऽ जे केओ गोटा जे छै से अपन मतके बेची नहि, चूँकि मतदान छियै, दान करी मतके, तकरा बादे अहाँ ओहि उम्मीदवारके अगर ओ अहाँ सङ्गे गलत करता तऽ हुनका अहाँ कहि सकै छियनि जे अहाँ गलत कऽ रहल छी या अहाँ घूस लऽ रहल छी, तऽ अहाँ टोकबै। लेकिन आइए जँ अहाँ 200, 400, 500 टाका लऽ कऽ हुनका वोट देबनि तखन तऽ ओ बहुत अनुचित बात छै। ताहि दुआरे अहूँ सबके प्रति ई जिम्मेदारी अइ। आओर अन्तमे हम चाहब जे पप्पू जी सङ्गे बात करी ई जे जतेक भी दर्शक या जतेक भी मतदाता देख रहल छथि हुनका अन्तमे की जे छै से अन्तिम आश्वासन देथिन, अन्तिम निवेदन करतथि, की कहऽ चाहै छै से आओर बात करै छी। वार्ड नंबर 1 के जते केओ जनता छथि हुनका हम हाथ जोड़िके कल जोड़िके कहि रहल छियै, अहाँ जे एक वोट डालबै सोचि समझिके, हम कतऽ वोट डालै छियै, ककरा वोट डालै छियै ओ देखके, आओर हवाई जहाजके ध्यान राखैत, हवाई जहाजके चिन्ह 4 नंबर पर छै ओकरा ध्यान रखैत ओकरा जितबियौ। आगाँ अहाँ सब देखियौ जे हमसब की करै छियै। अहाँ सबके जरूर हमसब विश्वास पर खरा उतरब। एहि जनताके, वार्ड नंबर 1 के जनता जे हमरा ऊपर विश्वास करथिन हुनका ऊपर जरूर हमसब उतरबनि, खरा उतरबनि आ काज एकदम विकाससँ हेतै। खाली सब पूरा 1 नंबर वार्डके फेर हम पुनः हाथ जोड़िके कल जोड़िके इएह कहबै जे आदमी देखिके अहाँ वोट देबै। कोन आदमीके अहाँ वोट दै छियै से अहाँ सब खूब पता यऽ जे हम ककरा वोट देबै, ककरा वोट नहि देबै, ताहि मुताबिक चुनिके अहाँ विजय बनबै। बहुत नीक बात कहलथि यऽ। एहिके संग हमसब जे छै से आब आज्ञा लैके समय भऽ चुकल छै। एखन हमसब बेनीपुर नगर परिषद क्षेत्रके वार्ड संख्या 1 मे छलहुँ यऽ आओर वार्ड 1 के जे वार्ड पार्षद उम्मीदवार छलथि हिनका संग हम जे छै से हमसब बातचीत केलहुँ यऽ। आब पुनः उपस्थित हैब कोनो आओर वार्डसँ कोनो आओर उम्मीदवारके संग, हुनका सबके की जे छै से रणनीति छनि एहि चुनावके प्रति, हुनका सब संग बातचीत करब। ताबत तकके लेल आज्ञा देब। जय मिथिला। आओर एहि वीडियोके अधिकसँ अधिक सब गोटा शेयर कऽ ली ताकि जतेक भी उम्मीदवारके मैनिफेस्टो जे अपन मोनमे रणनीति तैयार केने छथि, चुनावके बाद अगर ओ जीतै छथि तऽ ओ कई प्रकारसँ विकास करता, एहि चीजके ई चीज सब गोटे तक पहुँच सकै। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।